जखन बसंत अपन रंगतमे अबैत अछि तऽ धरती सिंगार करैत अछि, अपना आपके सजबैत अछि, एहिना जेना ई आमक गाछ सजल अछि मज्जरसँ। एना लगै छै जेना एहि गाछक लाथे प्रकृति सोनाक गहना पहिरने हो। गौरसँ देखियौ ने एहि मज्जरके। एकर एकहकटा फूल प्रकृतिक ओ अन्तिम सिंगार छै जे ग्रीष्म ऋतुक आगमनक घोषणा करैत अछि। मधुमासक बसातमे झुमैत ई मज्जर देख लगैए जेना कोनो सुन्दरीक कानक झुमका अपन प्रेमीक आहट पाबि आह्लादक कोनो नव खिस्सा कहबाक लेल व्यग्र हो। वस्तुतः प्रकृतिक ई रूप निखारक संग संग धैर्यक मिलान जकाँ लगैत अछि। कारण कारण पतझारक बाद जखन एकटा गाछ अपन एकहकटा पात, अपन एकहकटा खुशी हेरा लैत अछि, तखन ओहि गाछक लेल पहिल उम्मीद बनैत अछि इएह मज्जर। ई हमरा लोकनिकेँ सिखबैत अछि जे सृजनक लेल तपब, जरब आ प्रतीक्षा करबासँ पैघ आ उत्कृष्ट कोनो सौन्दर्य नहि अछि। आ तेँ बसातमे सेहो अजबे निशा छै। महसूस करियौ ने।